देखा दिअ हम अहाँ सबके इम्हरके मौसम कते अन्हार भऽ चुकल छै। आओर अखन 4-5 दिनसँ ततेक जादा गर्मी पड़ै छलै, ततेक जादा से आदमी रहि नहि सकै छलै। आओर आइके अभीके मौसम देखियौ, अखन 5 5:30 बाजि रहल छै, अन्हार कऽ देलकै। शामके बाजि रहल छै 5 5:30, अन्हार कऽ देलकै मौसम। देख सकै छियै कते मेघ लागल छै, बहुत जादा मेघ लागल छै। आओर हम अखन छत पर छी, बुझलियै। ये हम बौआ, ये हम बौआ। और बहुत ज़्यादा मेघ लागल छै, आंधी तूफान आबऽ के बहुत ज़्यादा संभावना छै। देखियौ भैया, देखियौ भैया, ये हमर घर के लोकेशन भेल। बहुत ज़्यादा अखन मेघ आबि गेलै, से तऽ अहाँके वीडियोमे देखाए रहल अछि। एहि साइड नहि लागल छै, ई साइड पूरा क्लीन छै। पश्चिम पश्चिम भरी साइड पूरा मेघ लागल छै। एहि उत्तर तऽ पूरा देखै छियै नीचाँसँ अथी कऽ देने छै। हँ, भाईजी सब छथि एतऽ बैसल, सब हवाके आनन्द लऽ रहल छथि। अहाँ सबके नजदीकमे जाकऽ देखाबी। घरसँ निकललहुँ आओर तूफान उठि गेल अछि बहुत जादा। है धर बजाबै छै लड़का सबके, देख लै छियै। तूफान उठि गेल अछि, मौसम गम्भीर भेल जा रहल अछि। बिहारके तऽ एगो अलगे स्वैग छै। बिहारमे बिहार आयल, हवा तूफान आयल तऽ सबसँ पहिले आमे बेचै छै। आमके सीजन छै। बारिश तऽ स्टार्ट भऽ गेलै आओर हम अखन अपन बालकोनीमे खड़ा छी। बारिश बहुत ज्यादा भऽ रहल छै, बहुत ज्यादा। आओर तूफानो के बहुत ज्यादा छै, देखै छियै। अखन तऽ नहि देखा सकै छी, बहुत ज्यादा पानि भऽ रहल है। देखियौ भैया, लाइनो कटि गेलै। आओर बिहार एतै लाइन नहि कटतै बिहारमे भऽ नहि सकैए। आंधी तूफान बहुत ज़्यादा चलि रहल छै आओर हम अपन बालकनीमे खड़ा भऽ के ब्लॉग बना रहल छी। जे सब नया छी पेज पर लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब करना नहीं बिसरबै। फॉलो तो कऽ लेब हमर पेजके। देखियौ भैया, वर्षाके देखै छियै कतेक ज्यादा। अभी मुश्किलसँ 2 मिनट नहि भेलै वर्षा बरसनाइ आओर छत पर से पानि गिरनाइ स्टार्ट हो गेलै। आओर अहाँ सब कतऽ कतऽसँ छी आओर अहूँ गाँवमे वर्षा भऽ रहल है कि नहि बताउ। आओर हँ, ई कमसँ कम 10 दिनसँ जे चण्डाल गर्मी छलै ने, चण्डाल गर्मी कहै छियै, कड़क धूप, अहाँके मतलब वेदर 40 डिग्री बतबै छलै, फूल फील जे छलै ने 48 डिग्री करबै छलियै। से गर्मीसँ राहत आइ बहुत ज्यादा मिल रहल छै। हमरा सबके बोखार सेहो धऽ लेने छलै गर्मीसँ, लेकिन आइ बहुत नीक लागैए ई मौसम देख कऽ। देखियौ भैया, देखियौ भैया, हँ हँ हँ। देखियौ मिथिलावासी, कतेक भारी तूफान एलैए से हमर गाछ जे छै से गिर पड़लैए। आओर अखन हवा जे हिसाबसँ बहि रहल छै, हमरा लागैए गाछो नहि गिर पड़ै। बहुत जोर हवा छै, एकदम तानत तोड़ छै। देखै छियै बरसो बहुत ज्यादा भऽ रहल छै आओर हवा बहुत ज्यादा छै। नहि किछु तऽ एकर स्पीड लगभगमे 140-50 के ज्यादाके स्पीड हेतै, बहुत ज्यादाके स्पीड छै। आओर गाछ टूटि कऽ गिर पड़लै। अहाँ सबके हम पूरा देखाबै छी आगाँ जाकऽ। एतेक ज्यादा तूफान एलैए, एतेक भारी तूफान एलैए जे देखै छियै फतिंगा सब उड़ि रहल छै। आओर जे हमर दूगो गाछ छलै, जे स्वस्थ गाछ छलैए, से गिरा देलकै अचानक मोड़ि कऽ। बहुत भारी तूफान एलैए। ओ गाछमे कनिको नहि टहगल छलै, नहि किछु छलैए, आओर ओतेक भारी गाछ छलैए से गिरा देलकै। अखन देखियौ हवा देखियौ कतेक जोर जोर छै आ मेघो करकि रहल छै, बहुत ज्यादा करकि रहल छै। देखियौ, हे देखियौ, बहुत भारी तूफान एलैए और बहुत भारी तूफान, बहुत भारी तूफान, कनि हल्का फल्का तूफान नहीं, बहुत भारी तूफान। देख सकै छी वीडियो सब अहाँ। आ देखियौ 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 देखियौ, बहुत भारी तूफान एला, बहुत भारी तूफान। और अहूँ सबके इलाकामे आयल तऽ कमेंटमे जरूर कहब। देख सकै छियै कतेक भारी वर्षा भऽ रहल छै, तूफान बहुत ज्यादा छै, तूफान बहुत ज्यादा छै, हल्का फल्का नहि छै। जे 4 दिनसँ बिल्कुले हवा नहि बहै छलैए, कनिको पत्ता नहि डोलै छलैए, ओहि सबके सूद मूद सहित, सूद मूर सहित भगवान चुका देलखिन, सूद सहित वापस केलखिन। अखन हवा रुकल छै, लेकिन तैयो हवा बहुत ज्यादा छै। हमर गाछ गिरा देलकै, समझ सकै छै कते भारी तूफान एलै, बहुत भारी एलैए। गाछ बिल्कुल स्वस्थ छलै, कनिको कमजोर नहि छलै, से गाछ गिर पड़लै। हमर आम गाछ गिर पड़लैए आओर अखन बारिश छूटल है, छूटल है नहि मतलब कम भेल है, तऽ देखाबी जे देखियौ भैया केहन तरीकासँ हमर गाछ गिरलैए। आओर बड़ी कष्ट होइ छै जहन बाप दादाके लगायल गाछ बिना किसी रीजनके गिर पड़ै छै आओर केओ काटि दै छै बेवजह। देखियौ भैया की दोष छलै आमके, अखन पकबो नहि केलैए ठीकसँ। बड़ी कष्ट होइ छै जहन बाप दादाके लगायल गाछ गिर पड़ै छै। तऽ देखियौ हैया दूगो आम, ई हमरा सबके भेल कि से केरवा वाला गिरलै, लेकिन ई तऽ बिज्जू वाला गिर पड़लैए, जाहिमे सबसँ ज्यादा आम होइ छलैए से गाछ गिरलैए। देखियौ हैया अब ई सबसँ कष्ट नहि हेतै, कष्टे कष्ट हेतै ने। बाप दादाके लगायल गाछ जे गिरै छै, देखियौ कोन ढङ्गसँ गिरलैए, सीधा मचोड़ि देलकैए। कतऽसँ हम अहाँके ओहो पोर्शन देखाबै छी। एगो तऽ हैया ई देखायल, ई वाला बह, ई वाला मम्मी ऊपरेसँ गिरा देलकैए, ऊपरेसँ गिरा देलकैए। ई ठाढ़ि जे है से अहाँके ऊपरेसँ गिरलैए, ऊपरसँ नहि देखा रहल है ओ चीज पोर्शन, लेकिन गिरल है ऊपरेसँ। बहुत जल्द हम अहाँके ओहो पोर्शन देखाबै छी। देखियौ कते नीक गाछ छलै, पूरा स्वस्थ छलै, कनिको ओहिमे पतझड़ नहि किछु नहि पकड़ने छलै, एकोटा सूखल लकड़ी नहि छै, पूरा काँच छै। बहुत कष्ट होइ छै। देखियौ कतेक ज्यादा आम गिरलै। आम गिरलै कोनो दिक्कत नहि, आम तऽ खायवला चीज छै, आम गिरबे करतै, लेकिन हमर फेवरेट गाछ गिर पड़ल, बहुत ही कष्ट कष्टके बात। आम सब छै देखै छियै, आओर विचित्र तरीकासँ गाछ गिरलैए। गाछ गिरैके कोनो तुक नहि छलैए। ई सब आम कोनो साइज छलै? देखियौ तऽ हम अहाँके एखन आओर देखाबै छी। ई गाछ गिरलैए कतऽसँ से पता लगाबै छी। ओतऽसँ तऽ गिरलैए। मम्मी बिज्जुए गिरलै ना? बिज्जू गाछ देखाबै छी। बड़ी कष्टनायक चीज से हमर बाबा पर बाबा लगने छलथि गाछ, और ई गाछ गिर पड़ल। देखियौ तऽ आमके कोनो माय बाप रहलै? देखै छियै हैया, देखियौ कए गो आम छै। देखियौ हैया 1 2, देखियौ तऽ खाली बड़के बड़के साइज छै। माँ खाली बड़के साइज छौ, लाबै इम्हरके बाल्टी। खाली देखै छियै आमके साइज बहुत बड़का छै, और की कहि सकै छियै। अखन तऽ हम अपना गाछके पास छी। देखाबै छी माँ, पानि फेकियौ। अभी जे देखियौ हैया ई रास्ता बहुत डैमेज भऽ गेलैए, एतौ मारि देना अछि आम। देखियौ ई जिनकर आम छै हुनका हवाले कऽ देबनि। ई गाछ गिरा गिरा से बचलै, लेकिन हमर गाछ गिर पड़लै। आम और हम छी अखन इम्हर। कुंदन चा हमर गाछ गिर पड़ल यौ। हमर गाछ पूरा गिर पड़लै जरे से है की। देखियौ चाचा साहेब एतऽ कते आम बिछलखिन हेँ और बहुत ही ज्यादा तूफान आयल छलै। कुंदन चा एहिके विषयमे किछु कहबै? बाप रे, नहि पूछू, बहुत जे है से भयंकर तूफान छलै, जान अफदम में छलै मिथिलावासी। देख सकै छी इनका एल्बेस्टर बचि गेलै। और ई हवा नहि छलैए, ई कहि सकै छी तऽ एक तरहके आपदा कहि सकै छी ने, आपदा छलैए, आपदा जे हमरा सबके हर साल एहि गाछसँ नहि किछु तऽ 5000 6000 पीस निकलै छलै आम, लेकिन आब अगिला सालसँ तऽ स्रोते हटि गेलै एहि गाछसँ निकलऽके। आओर देखै छियै गाछ विचित्र तरीकासँ गिरलैए, एहन नहि छै गाछमे कोनो बेमारी छलै, स्वस्थ गाछ छलैए एहिके हमेशा पानि पड़ै छलै जड़िमे, हमेशा सबकिछु सेवा भरपूर होइ छलै गाछके। आओर आब ई गाछ सेवाके लायक नहि रहलै, बहुत दुखक बात। आओर हमरे नहि, बहुते के एहन आइ तो एहन तूफानमे बहुते के एहन गाछ गिरलैए जे देखऽ लायक नहि छै। देखियौ भैया, ई आम सबके की दोष छलैए, एखन पकबो नहि केलैए। देखियौ रेती केना रेती बहै छै, देखै छियै बहुत ज्यादा बारिश भेलैए, बहुत ज्यादा अत्यन्त बारिश भेलैए, पूछू नहि एते बारिश भेलैए जे चारू कातसँ पानि आबि रहल छै। देख सकै छियै हैया एतो कम बड़का रेती नहि छै। ई हमर सबके गाँवके चौराहा भेल, हमरा सबके चारू कातके नजारा देखायब तऽ बनल रहू ब्लॉगमे। आओर अहाँ सब कतऽ कतऽ छी, लाइक कमेंट शेयर कमेंट जरूर करबै। आओर हँ, अहूँ सब गाँवमे एहन तूफान आयल है कि सेहो कमेंट करबै। बहुत ही विशाल मौसम देख सकै छियै। ई हमरा गाँवके मन्दिरके दृश्य अछि।